गाय गाय केने गेले गे गाय जर खोदा के बेटी भीख मांगा बेटी गाय हां ये तू हमरा रहते तू हमरा घर घर के भीतर में गे गे निकाल जा ये तू धोसी के नहीं गेले के नहीं गेले तू जा नहीं लगै छै शनिचरी काकी सहनता लागै छै हां काकी बुझी ककरा से बतियाइ छथिन सब केकरा से बतियेबै अहाँ कहू एगो खेती करे में कनिया कते रुपैआ लगै छै आँय? आ से ई मौसरी हम गोट बाव कलियै खेसारी एहिमे कहलियै कि अपन आ से ई देखियौ तऽ पेट में जे कारण कौचली जे होइ छै सबटा हमरा खेत के भांगि देलक हन आ साग तोड़ि लेलक हन कहै छै धोछी से कि चुगलिया लुगरी छै आँय नीक कह के राबो नहि छै जे हम कहले केकरो कहबै चुगली लबरी आँय ओहि सब दुआरे हम अपना काज राज में लागल एगो रही। बात कहियन की? आ कहथिन कि जे दरभंगा वाली हमरा कहैया पर के कहै छथिन हमरा कहले बिना रहलो नहि जाइए बुझलखिन जा। पेटे में नहि पचत रहे जे अहाँ की कहऽ चाहै छी से कहू न कहबो करब कि खाली बजबे करब से कहू कहलियन हँ हिनकर पुतहु ओहि दिन साग तोड़ि कऽ आ बेचै छलन की हाँ अरे क्या दिन से तोड़ तोड़ का तोड़ तोड़ का बेचे छन हमरा यहाँ करेज टूटैया खेती करे में आ हमर पुतहु लो आलू 10 किलो आलू हमरे हाथ में चलकन हन दैया के दैया यानी कि ई हमरा घर में हमर नाम नहीं कहथिन हम अपना जान के हिनका कहलियन बुझल हिनकर पुतहु हमर नाम कहथिन हमरा से लड़ चलै छी नहीं करिया अइला अहाँ नि फिकिर रहू के दैया के दैया कते बड़का बाटी लो लेलिन कोई बात नहीं भात तरकारी बना। ये बेलना चकलापुर वाली छी ये बेलना चकलापुर वाली बेलना चकलापुर वाली दरभंगा वाली दीदी की हाँ, बात यार, बैठू ना आता कहली कनिया की कहै छी हमरा तऽ जानते छियै तते ने लोन आर उठा लेन छियै बैठू ना तऽ बात करथिन ग्रुप भरते भरते तबाह छी कैला कथी भेल से आइ जे है न छोट भात बनेली से कनि तरकारी की बनेली कनि दून हम तऽ नैहर के खेने पीने जी चसकल तऽ ससुर में कतऽ से मिलबे नहि कर बजर खसुआ जे है कमा कमा कऽ आ हमरे गमाबै है भेजै नहि है की कहै छी कनिया ताहि दुआरे कहलियै आब केकरा अङ्गना जइयै आ यहाँ तऽ जे है कोनो चीज दऽ दै छी एहिमे दऽ सोयाबीन आलू के तरकारी बनेलियै दीदी गे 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 सोयाबीन आलू तऽ हम बाप जन्म में नहीं खेलिए कि हमर फेवरेट छै सोयाबीन आलू के तरकारी तऽ हमरा बड्ड नीक लागे है बड्ड नीक कहली कि कनि दऽ दिया ने दै छियनि बैठू ने बैठू ने दै छियनि कहली आर सब नीक छी ने हँ सब आदमी बड़ नीकसँ रहै छियै लेकिन जे बात है पहले से कनि हरिया गेलियै ने हँ हमर सास ससुर सब सब हरा हरा सब्जी सब लाबि के दै छै हमरा खाय लए तऽ हरियबी नहि सास हँ अहाँके सास मानै है हे तऽ माने नहि हमरा बेटी सब बढ़ि के हमरा करैया प्यार आ मानिया आँय लोक के तते सास करबो नहि करै छै तते हमर बुढ़िया हमरा गे माने दैया गे जानिया दैया जे सास मानतो से पुतोह के एते भाई भतीजा के गैर पड़ते कहाँ दून है कथी बोलै छी दीदी अहाँ तऽ आ देखियौ बुरा नहि मानब कहबै हमरा सास के जे है क अतऽ पर आयल हन चुगली करे ला ओना तभी हम चुगली चपाटी में नहीं रहै छी हमर सएह कहै खैया नहि खैया अपना घर में रहिए दीदी कथी भेलियै से केला ना बोलै छी अहाँ अब अहाँ तऽ अपन लगै छी आ केहनो भेली तऽ दियादनी दियादनी बहिन होय लेकिन नहि अहाँ कहबै सासके तऽ हम कहब बात सब कहू ने कथी बोलै छलियै से ए आबै छै छली हम से अहाँके सास जे मसुरी वाला खेसारी वाला साग वाला खेत के आड़ि पर बैसल छै हँ गेल छली सागे तोड़े बुझाइ आब तेहन तेहन हन हन के अहाँके बाप के भाय के भतीजा के एतऽ तक के माय भौजाइ के नहि छोड़ै छै तेहन तेहन गरियाबै छल बुढ़िया कथी हँ गै माय गै माय हाय, हमरा नहि विश्वास होइ कि हमर सास हमरा गरियतै आँय? की कहै छल कि ये कनिया साग देखै छी सबटा उखाड़ कऽ मौगी बेच लेलक हन मौसरी उपजबै छी तऽ दालि दलिहन बेच लै है गहूँम चाउर बेच बेच कऽ नैहरा रुपैआ भेजै है आ एतबे न की कहै छलै एहि बेर आलू जे भेल हन खेतमे से धोछी घरमे की केलक नहि केलक धोछी बेच लेन होतै आलू आ कहै कि मुँह सखा गेल हँ के दैया के दैया सही नहीं बात कहै छलियै हँ कहै छल कि सबटा बेच बेच कऽ रुपैआ नैहरा भेजैया ये दीदी- मार गरियाबै छल ई केहन बात बजै छी आँय? हम तऽ सोचो नहीं सकै छी कि हम नैहर ने पठबी आलू आ चाउर दालि आँय? ओनाहितो हमरा भाई भतीजा के कोन कमी कमी है हमरा नैहर ने आँय। अब अहाँ- उनटला तऽ ओएह से हमरा पठाइए दैया जे सामान कहै छी से सामान हमर मतारी तैयो एना नहीं गारि पड़बाक चाही। हमरा सबके सास मरियो गेल लेकिन आइ तक एकटा कोनो गारि नहि पढ़ि कऽ गेल। आइ आँय दीदी, सहिए ने बजै छलियै। आ बुझियौ हम अहाँ दुश्मन छियै जे हम अहाँके झूठ बोलब? ओहे तऽ अहाँ झूठ किया बजबी हमरा से? आँय, हमरा कोन जरूरी है अहाँके? अय बुढ़िया के हम तऽ अपना मतारो बाप से बेसी प्यार करै छलै कि हमर सासे नहीं बुझै। हमर माँ ऐसा पूछै छै कि हम आके धान चाउर बेच लेली घर ने। आब गे धोची, आब तऽ दुनू सास पुतोह में एहन के लड़िया, एहन के लड़िहे जे देखतो ई पूरा दुनिया। तेरे सास पुतोह के ड्रामा धोची गारि पड़ल छै। आइ धोची बुढ़िया काहे हम नहीं छोड़बै, नहीं छोड़बै। आइ कदम सपना नहीं सोच नहीं सकै छी कि हम घर के धान चाउर बेच लेबै। हम तऽ अपन बहिन मानै छी तें कहली कि होशियार हो कर। आइए कनि हमरा दऽ दिअ के दैया, एकरे कहै छै नहला पर दहिला। आ उहे रहती कि हम घर न रहबै। माँ भारत ने उठा देल तऽ फेर कथी लागि लिअ दीदी लू। गदे गदे कते कम कहे गई माय। धन्य कैली दीदी कि हमरा सबटा बात अहाँ बता देली। आब कथी कथी वजह सेहो हमरा बतायब से, बुझलियै? ठीक छै, ठीक छै। अहाँके हम केकरा ने, हम केकरा ने भलाई कऽ देली। आँय, ठीक छै, चलै छी। खुशबू से रहल नहि जाइ छै। ठीक छै, जाओ जाओ, खाना खा ले। ओइ धोची बुढ़े के खाली आपत है, आपत है खाली। नहीं घरे मट्ठा बाजार गिरा देले तो हमरो राम बेल्ला चकला पुरवाली ने। गाय गाय केने गेले गे? गाय जर खोदा के बेटी, भीख मांगा बेटी गाय। हाँ गे, तू हमरा रहते तू हमरा घर घर के भीतर में गे। तू जाने छे आ नहीं छोड़बो। हाय हाय हाय, उ सोच के नहीं तोरा नहीं छोड़बो तोरा। गे धोची, की भऽ गेलो गे? की भऽ गेलै, की भऽ गेलै? आ तोरा कथी के मेरी गोठ गेलो? हम तोर घर के धान चाउर बेचली बेचले छियो। हाँ, चोर बाजा जोर से, चोर बाजा जोर से। कथी चोर बाजा जोर से? गे कथी चोर बाजा जोर से? बेटी, बाप के घर में नहीं किछो के आँखि देखली तऽ हमरा घर में जे सब्जी तोरा मिलै छौ खाय ले तऽ खयबो करै छी आ सौंसे दुनिया कह जे दादी नानी तोहर सब छौ, तकरा हाथे बेचबो करै छी। कथी बेचली छी? के कहलको तोरा सब बेचली के धोचली? त हमरा हम के कथी घर कहलकै? बेचली लगे जे सोगी लगा जाइ छौ तोरा से सेहे कहलकौ। के कहलको, के कहलको? यानी खेत के सौंसे खेत के साग तोड़ तोड़ के तू 50 रुपए किलो बेचला। ओन बात बाज नहीं सके धोची, नहीं तो बात बाज नहीं सके। चल तोर धान चाउर बेचले तोर साग पटा। सही बात, सही बात। भीख मांगा अपने तो खला रोधी आ गेल। ये खला रुपया से तैयो खला रुपया से तैयो घर में तोर खला रोधी आ गेल धोची। आ, तैयो तू हमरा होटल बना बना के खिले छ। ये तैयो तू हमरा घर के हमरा बना ये धोची के। ये छोड़ बा, छोड़ बोने कठु गोला बोने कठु गोला कठु आगे सुखी कोन छोड़बो, कोन छोड़बो? नहीं छोड़बो धोची कहीं के, नहीं छोड़बो सुखी नहीं नहीं छोड़बो। कथी के महाभारत भऽ रहल है? गई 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 गई। आरे छोड़ बुढ़िया बुढ़ौरी के। की भेलो? किया, कथी भेलो? गई गई, किया मारि रहल छी हमरा माय के? ये तोरा छोड़बो आ? ये तू हमरा घर के लिंगटा देले। तू जहने चाहे छी जे हमर बाप भीख मंगाइया तेहने तू हमरा गे बतबे बुढ़िया, दे। की भगलो अचानक महाभारत शुरू कऽ देली? हैं आ गे मम्मी, तोरा की भेलो जे रामा माय के तू मारल? भेलै की भेलो? ये तोहर बहु खेत में का सबटा साग तोड़ तोड़ के 50 रुपए किलो कहाँ दिन बेचै छौ गाँव में। ओतबे नहीं, घर में से चाउर बेचै छौ, गहूम बेचै छौ, अल्लू बेच लै छौ, जहाँ तक दालि दलिया सेहो बेच लै छौ। गई, तू देखली अपना आँख से? तू अपना आँख से देखली या? रे, अपना आँखि से देखतियै रे तखन तऽ एकरा हम ओहे ठान हम लहास गिरा तऽ तू केना बुझै छी कि लहास बेचै? गिरा अच्छा, दितियै। आँय, तोरा की भेलो? तोरा की भेलो? अहाँके लगैया कि हम घर में के धान चाउर बेच के अपन नैहर पठबिया बेचबी बचबै? हमरा तऽ नहि लगैया। नहीं सोच सके चलिए। अरे। एते हमरा दिया घूमे के गाड़ी पड़ रही है। के कहलको? के कहलको जैसे से के धान चाउर कहलको बेचै? हन? के कहलको? ई हम खेत में गाड़ि दै छली तऽ उ दरभंगा वाली नहि छौ? दरभंगा वाली? हाँ। हाँ। ओ जाइ छलै एहिना तऽ कहलकै की ला गाड़ि दै छियै दोसर से बेटा के? अहाँके अपने पुतोहु बेचैया, गई। दोसर के कला गाड़ि गई। अबै छी? अते ओते की ओकरो हाथे बेचलको हन, ओकरा हाथे अल्लू 10 किलो बेचलको हन कहाँ दी। गई, तोरा अपना नहीं हो बुद्धि? आँय, दरभंगा वाली के तू नहीं चिन्है छी कि कते बड़का चुगली है ये? आँय, जब तक चुगली नहीं ना रहे तब तक एकरा पेट में का और पचे। हाँ हाँ, जरूरी नहीं छै कि चुगली हरदम चुगलिए लारे छै, कभी कभी सच्चो भ जाइ छै। ओकरा से बेचलको त ने कहू। हाँ, की भेल? हमरो आयल छलियै घर पर, ओया कहे लागी कि तोर सास घूमे के गाड़ी पड़े छलु आ बाप मतार के काज न तोरा पठबै छलु घूम के गौरव चलबे के मंगा के बेटी गई, छी। तोरा कहलको जे है से उ चोरी करे है आ आ तरकारी ओकरा दिया। कहलके गारि पढ़े है। आँय, देखली देख, लड़ा दे कोनो सब पुतोह में लड़ा दे। ई धोची आइले हमरा अंगना तरकारी मांगी ले। आ तरकारी लै के चक्कर में ई हमरा साउस पुतोह में महाभारत करवा देलकै। आइ धोची के छोड़बै नहीं, ना, आइ धोची के महाभारत छोड़बै की ना। पुतहु कहीं आँय? टांग तोड़ दको तो यहाँ टांग टूटलावा में जैसे घिचोर काटैत रहता। सही बात, सही बात कहै छ बेटा। पुर में चलै छ, लड़नाइ चालू कऽ दै छी ना रे, तें महाभारत। हम कहियै जे एते दिन कहियो हमर पुतोह उल्टा के हमरा जवाब नहि करै छै, आइ हमरा बाढ़नि लऽ कऽ केना निकललै मारै लए? आँय? अरे हमरा हम सपना सासु नहि माय के एगो सोचि बात सकै छी। कहलियै तऽ आ बुझी केना अइले कहै किया लए तोर दोसर के बात पर किया लड़ लगै हमरा छी? उहे कहै छलै कि तोर ससुर एहन छौ ओहन छौ, आ कथी कहै छलै एतना नहि हमर नाम नहि कहियो हो, सेहो कहै छलियै। हम तऽ जो मुख बोला के लागो रहत आ लड़ाई। धोती के हमहूँ नहि छोड़बै दरभंगा वाली के। आइ चुप, हम बजा के नहि अबै छी। लाग। बजा। सासू जी के कहल न मानब, ननदो जी के कहल न मानब, घर घर चुगली लगैबे करब, अरे घर घर चुगली लगैबे करब। आबे द परदेसी बलम के दू दू गो चूल्हा जरैबे करब, आबे द परदेसी बलम के दू दू गो हाँ, चूल्हा। दू दू गो चूल्हा जरेबे किया नहीं करब? अहाँ अपना घर में दू गो चूल्हा जराउ, हमरा घर में एके गो चूल्हा जरतै। हम तऽ यहाँ घर में हम कथी केलियन जेलियन तर तरे चुगली लारि कऽ तऽ छमकि के नाचि रहल छी ने, छमकि छमकि कऽ। एकरा कहीं पता तऽ नहीं चलि गेलै कि एकरा तुम हाय कथी ओनी फुदुर फुदुर, चलू पहिले हमरा घर, चलू। ये हम कथी हमरा केलियन? मियाँ के आ हमरा घर वाली के झगड़ा लगा देलिए आ ओतऽ जे है से नाचि रहल छी। हे चुप रहू, हम केकरो नहीं झगड़ा लगले कहाँ दुन बुझी त केना हम झगड़ा ए, लगा देबै। हमरा नहीं चिन्हने छी अहाँ, बहुत खराब आदमी छियै हम। हैं? केते या केते या ई मर्दाबा के कहीं पता चल गेल होते कि हमरा घर वाली के झगड़ा लगा, त हमरा घर वाला के जे कह देते त हम चप चोरी के मार मारते। जा छे समझा। छोड़ब नहीं हम, लपेट लब सबके, पूरा खानदान के लपेट चलू लेब। त देखै छियै अहाँके माय हाँ, चलू। बहु में कोन चलू। झगड़ा।